अरे यार, आलू भी काट दिए, टमाटर भी काट दिए, पालक भी सुन दिए। मैं पालक आलू कैसे बनाऊं? मेरे को तो आता ही नहीं है। जो चीज़ नहीं आता बनाने वो चीज़ हाथ को देता है। क्या करें, समझ नहीं आ रहा, दिमाग खराब हो रहा है। की भेल ये? बड़ा डन मंगिना बड़ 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 छी। मिर्गी तिर्गी अबैया की? यो देवर जी। हाँ। अरे देवर जी, क्या हुआ जी? हम आलू भी काट दिए। अच्छा अच्छा। टमाटर भी काट दिए। बस बस। प्याज भी तो कुछ दिए। हाँ। पालक भी उबाल दिए। कथी? पालक। दर तरी भैया त नाश के लिए र तरी ब तोरा के कहल के पालक के सब्जी बनबै ला बता? आपका भाई बोला। ई कोनो पालक साग के गप करै छियै? हाँ। बताओ, ई पालक साग ई उसनैत रहे स्वाति गुहन गुहन भरि घर महकै छै, आङ्गनो आर पूरा गुहन गुहन महकै छै। योग जे छै से मने पालक साग खाइ छै। हमको तो क्या कहता है पनीर का और पालक के आ जाता हमको बनाने सब्जी, पर आलू के साथ पालक कैसे बनाए? आ तो अहाँके कहलक कि पालक के सब्जी बनबै ला? अहाँके भैया। भैया तो बेसी बुझै छथि, ताहि जाके हुनका कहै पालक सब्जी बड़ा रुचिगर जगै छनि खाइमे, लेकिन ई बुझऽ नहि अबै छनि भाईजी के जे पालक सब्जी उपजै हम क्या छनि करें, कतऽ। आपके भैया ने जो बोला हम वही बना रहे हैं, हमको आ ही नहीं रहा। आपको पता है बनाने कैसे जाता है? हम तऽ ओकरा भीड़ोमे नहि जायब, हमरा कहै छै बनबै लए। स्वाद उसनै छलहुँ तऽ गुहन गुहन पूरा अंगना महकै छलै। अहाँके बुझल यऽ जे माँ जे पालक सब्जी कतऽ पालक कतऽ उपजै छै से? कहाँ पे? से बुझै तऽ नहि यऽ? नहीं। योग जतऽ पैखाना बेसी केलक ओहि जगह पर ई मने बेसी घुमघरसँ जनमल, बुझलियै ने? आ उएह लंका उठा कऽ आनने हेबै भैया, आब नहि हेता उठा कऽ। अरे पालक तो बहुत अच्छा होता है, अब पालक तो शहर में भी सब खाता है, समझे? रे तोरी एगो बात बताउ अहाँ, पालक तो शहर में जो खाइ छै ने, लेकिन ई तऽ नहि बुझल जे मने ई कतऽ से पालक आयल हन, से तऽ नहि बुझल। पालक इसलिए खाता है कई दुआरे? कि ताकत होता है। पालक में समझे? ताकत ताकत होइ छै? हाँ, डॉक्टर ही बोलता है पालक खाने के लिए, कुछ पालक करेला ये सब बोलता है खाने के लिए, समझे? ई सब तोरा अहाँ कहिया खाइ दब? सबको बोलता है। से सबको? सब पर। एगो बात बताबी? क्या? अहाँ तऽ कहै पालक बड़ा पौष्टिक चीज होइ छै, ताकत मिलै छै शरीरमे, लेकिन एगो चीज अहाँ सोचलियै ने कभी? क्या? हरेक पौधामे या कोइ भी मानि लिअ एगो पौधामे जड़िमे गोबर देल जाइ छै, बकरीके भेमारी देल जाइ छै, तऽ गाछ कते दूधियाके नमहर भए जाइ छै, कते बड़ा भए जाइ छै। हँ, तहिना ई पालक यऽ योग मने बेसी जतऽ हगलक ओहि जगहपर उसराही जमीनमे बेसी जनमल, उएह बजाय ई पालक आनि कऽ देलक हन। अहाँके खेबाक यऽ, पौष्टिक हेबाक यऽ, बॉडी बिल्डर बनबाक यऽ, अहाँ खाउ। हमरा नहि चाही ओ गोबर आ गूँहवला सब्जी खेनाइ। हँ, अहाँ खेबाक यऽ खाउ बाबू, हम ओहि सब्जीके तीन बेर प्रणाम करै छी, हमरा नहि चाही। अहाँ खायल करू आ पौष्टिक एकदम छाती ऊँच कए कऽ चलि एना कए कऽ। हमरा नहि खेबाक यऽ अहाँके सब्जी। अरे सुनो तो देवर जी। हाँ बाजू ना। मैं बनाऊंगी कैसे ये तो बता दो। अरे बहन ने कहै ने मारी माछ ने उपथी खत्ता ने, ओहि भीड़मे हम जाइ ने, ओहि भीड़के विधि विधान बुझऽ आबैए हमरा, बुझि गेलहुँ? ओ हम नहि मने बुझै छी, ओकर विभागमे हमरा कुछो नहि बुझल यऽ। ई बात अहाँ भैयासँ पुछबै, सबटा बात भैयाके बुझा जायत। मुँह परका थौका केना खायल जाइ छै चट चट कए कऽ पुछबै हुनके, सब बुझल जेतनि हुनके। ठीक छै, हमरा नहि खेबाक यऽ। हम तो बोले हैं कि हमको आता है बनाना और हम नहीं देंगे बना को, अगर बोलेंगे नहीं आता हमको तो हम ही को मारेगा। ए, अभी लोग खाना नहीं बना है, ये क्या कपार पर लेकर सोच रहे हैं? मैं क्या करूँ? क्या हुआ? हमको नहीं आता बनाने। अरे तू शाम में तो बोला हमको होता है बनाने के लिए। पर बोले थे लेकिन नहीं आता हमको, हम सच हो जाएगा हमसे। ए, जब पालक आलू नहीं होता है अभी तुम बनाए हुए? क्या माँ बाप सिखाया तुम्हारा? देखो माँ बाप पे मत जाओ। सिखाया है क्या? क्या सिखाया यहाँ पे? हमको नहीं आता इसलिए तो मैं बोल रही हूँ। हम सोचे बना लेंगे, लेकिन नहीं आ रहा हमको। मुझे नहीं आता बनाने तो मैं क्या करूं? सिखा के क्या भेजा है, हैं? क्या तुम्हारे माँ बाप सिखाया रे? बनाएगा तो तुम्हारा बाप, और नहीं बनाएगा। बनाओ जल्दी, थोड़ा जल्दी। का माथा खराब करके रख दिया है। फिर बैठा हुआ है, जल्दी बनाओ ना। ए, अभी तो लोग कुछ किया है कि नहीं किया है? हाँ? हाँ, टमाटर काट दिए, आलू काट दिए, प्याज तो कुछ दिए, लहसुन तो कुछ दिए, और पालक भी उबाल दिए। तो बैठा हुआ है क्या चीज के लिए? इससे आगे मुझे नहीं आता, इतना सब कुछ पता है। जल्दी बनो, हम यहाँ पर बैठे हुए हैं। बनो बनो। मैं बना लूँगी, आप जाइए, 10 मिनट के बाद आइएगा। ठीक है, जल्दी बनो। ये माथा खराब कर रख दिया। मुझे तो आता नहीं है। आइडिया भैया को बोलती हूँ, उसको आता है। अरे की भेलै रे? साया के एनो एनो सब्जी बनबै छै, बताउ की भेलै रे? असगरे किया ओ। ठीक छी? आइ तऽ बुझक आइ पेटे बटना हमरा गिरै छै। की बात की? आइ कतऽ ने कतऽ से मेजा भैया गेल आ गुह बजा साग उठा कऽ आनै के हन आ उसनै के हन भौजी, ओकरा एतेक भरि दिन अंगना महकै छै, गुहे ने गुहे महकै छै एकदम। बाप रे बाप, अरे। नाक नहि दे जाइ छै। भाइ कम चलि जाइ तऽ आन सुतै तोरा जगन। अरे आइ पागल रे, आँय? पागल तागल भए गेलै। गुह वाला कोन साग होइ छै? गुह बजा साग नहि होइ छै। अखन जे छै से बथुआ जा समय छै आ ओहि काते काते नहि प्रति काते काते जे छै धियापुता हगैत रहै छै, हमहूँ सब हगि दै छियै ओते। ओहि काते काते नहि पाजा बजा उपजै छै। पला की रे? हाँ, ठीके कहै छै, ओएह पजा की आनै के हन हैं? ओकरे सब्जी बनै, गुयाने गुयान महकै छै एकदम। बाप रे बाप, ओ तोरी बा। अंगना महकै छै एतेक, अंगना मे रहै नहि जाइ छै। अरे पला की छियै या पालक छियै? ओ तऽ कहै छै पालक है, हम कहै छियै पालक हुआ या पलाकी हुआ, लेकिन भैयारी दुनू एके भऽ जाओ। अरे सुन, पालक के साग बढ़िया होइ छै। पालक के साग उ नहि होइ छै, पालक साग बढ़िया होइ छै, ओहिमे ताकत होइ छै, हड्डी मजबूत होइ छै। आ हमरा बुझाइ छै उ खेते बजा हैत, तऽ हम ई बात हमरा कन्फर्म छै, उ खेते बजा सागर आनि छै बाजार से उठा कऽ। आ चुप, फालतू जे बुझै छै गधा कुछ नहि तऽ अनेरो से। वएह महकौआ बजा ने। आ की बात ये, बारे फेर महकै छै वएह हाथे जा। हमरा ने छूत ओने रहू महाराज, गुया ने गुया ने। देखी ने की कहै छै, मन नहि भिड़तै, पूछी ने की कहै छै। दलान पर कथी लए कनिया एलै हँ? की भेजिए? नहीं, भाईजी के बोलिए ना सब्जी बना देते। ए वएह कहै छ की गुह बजा सब्जी बना दे जो तोरा। किया कनिया के नहि आबै छै बनबऽ? तऽ बनबै तऽ बड़ी देर से बैठल जा, नहि ने पेट पर कहे नाम गिरतै। आदमी कहै कऽ तोरे बना दे, देखै जाइ जहन हमरा तऽ नहि जेबो, हम खेबो नहि करबा, महकै छै दुनियाके। अच्छा तू देखी आइ हम बनाबै छियौ, खाय खेबै जान ने? नाके उड़ि जेतऽ। तऽ अंगुरी एते महकै छै से हम ई जानै छी। अंगुरी तू ओ नहि जाइ छै, बाप रे बाप महकै छै गै माय। हट बुढ़बा। अच्छा के कहै छै भैया अंगना गुहा ने गुहा ने महकै छै। अच्छा उ जे उसने छै चल, हम से। अबै छी। उ जे उसने छै से गुहा ने गुहा ने महकै छै, हमरा नाक नहि दै जाइ छै बाप। कहियो खेने अभी तखन ने। से इहो बात ठीक है, लेकिन गुह बजा के खेतै हम सेहो ने बात छै। अच्छा बनवा दै छियौ तब देखियै जे पालक अंगुरी चाटि के खेबही। वएह गुह बजा हाँ, हम तऽ खेबे नहि करबो। केश जे उड़ल जाइ छै ओहो केश बचि जेतौ ओहि सागके खेलासँ, एते आयरन होइ छै। ओहिमे हाँ रे बुढ़बा, गुहा ने बजा मारो ने तऽ वएह खाबो, जानो तू खैया। अब तो लग रहा है सब्जी बन जाएगा। अच्छा पालक काटि देलियै हन, टमाटर काटलियै, लहसुन आदि थुकचलियै। एक काम करू कनिया, कनिया अहाँ पहिले जाउ, एहि पालकके सिलौट पर पीसने हो तब एकरा पीसने हो जाउ, सब कुछ ठीके यऽ, एकरा कनि सिलौट पर पीस के लाउ। तामे हम आलू फ्राइ करै छी आ सीख लेबै जे केना बनबै छै पालक। आउ जल्दी पीस कऽ। ऐसे ऐसे तो हम किए नहीं थे नहरा में। सो सो अभी करना पड़ता है हमको। भैया भी है ना, क्या क्या करवाता है। हो गया। कैसा पन लग रहा है पीसने के बाद यार। आलू आब एहिमे कनि पहिले तेल देल जाय पुष्टानसँ। कते दिन पहिले मैं खाना बनबै छलियै, जब हमर बियाह भेल रहै तखने। आइ भाबोवला बात छियै तऽ चलू सिखा दै छियै पालक पनीर बनेनाइ। बेचारी बड्ड परेशान छै, छौड़ा सब मजाक उड़ेलकै। महान सब कहियो खेने रहतै तखन ने। सब तऽ ठीके ठाक छै। ई छोटका गैस पर हमरा बनबैमे बड़ दिक्कत होइए। एहिसँ बढ़िआँ अपना भट्ठी कथी लए रखने छियै, भोजघारे लए के पर बनबै। हे तुमल वाली कनिया, कनि ओ भट्ठी लाउ तऽ निकालि कऽ, जे भोजघारा लए आनने छियै उएह पर बना दै छियै सब्जी। एहिपर हमरा बुते पार नहि लगत, बड़ लेटसँ मतलब गैसमे लगैए, छोटे तऽ छै। अच्छा ठीक छै, अहाँ पीसू पीसू, हम अपनेसँ लए लै छी, हमरा उठैएमे कनि दिक्कत हेतै ने। गैस पे नहीं बना रहा, लेकिन भट्टिए पे बनाएगा। क्या करें। ये भट्ठी कहिया काम हेतै रे। आइ तऽ हमरा अपना भाई बियाहके दिन याद आबि गेलै। हमहूँ कनिया लए एक दिन पालक अनने रहियै। हँ, एहिपर आब देखियौ कते जल्दी बनै छै। हाँ क्या करें, क्या क्या पीसना पड़ता है। लगता है तेल गरम भए गेलै। आरो कनिया, पहिले आलूके फ्राइ करऽ पड़ै छै, से बात कहि दै छी अहाँके। कते रगड़ै छियै, सिलौठो खिया जेतै। बस करू, भए गेल हेतै। कनि देख लियौ ने, ओतऽ बैठलासँ नहि हैत। आउ, हमरा ओ पालक पिसलाहा दए दिअ, आ एतऽ अहाँ बैठ कऽ देखैत रहियौ जे हम केना केना बनबै छियै। आउ। हँ, राखि दियौ तऽ। आओर अहाँ कनि एतऽ आबि कऽ बैठ रहू, बुझलियै? अहाँ तऽ शहरमे रहल छियै, गाँवके नहि ने बुझै छियै। देख लियौ, आलूके भुजै छियै आ पाछू बैठ कऽ देखियौ जे केना केना बनै छै, आ सीख लेबै आ छौड़ा सबके बना बना दैत रहबै खाइ लए। हँ, बैठू अहाँ, आ जब नून मसाला देबै तऽ हम अहाँके ओहो देखा देब कते कते दै छियै। हाँ देख लियौ, आलू आब लाल फ्राइ भए गेलै। जब एते फ्राइ भए जाय तऽ आरामसँ तेल नहि बाहर आबै, आलूके टोटल निकालि लेनाइ छै। की बुझलियै, एकदम देखियौ आलू लाल लाल फ्राइ भए गेलै, जेना लगै छै पनीर छियै। की बुझलियै, देखियौ लगै छै पनीर छियै। प्याजके मजे ओहिमे प्याज दए देलियै हम। आ प्याजके कनि लाल हुअ देबै, आ तखन जब लाल भए जेतै तऽ रसून जे कुटि कऽ रखने छियै तब रसून देबै। अखन जे रसून दए देबै तऽ प्याजमे सभटा ई सटि जेतै लोहियामे रसून, प्याज भुजल नहि हैत। देखियौ आब साग भुजा गेलै हन, बुझलियै? पकैके गमको आबि गेलै। आब ई आलू जे तरने छियै, ओहि आलूके एहिमे खसा देबै एना कऽ। बस खसा कऽ अहाँके मिला देने छै, आ शानदार अहाँके होटलवला पालक आलू तैयार। आ सीख लिअ, अहाँ अपना जे गाँव जेबै तऽ बाबूके बना कऽ खिएबै तऽ कहत हँ पालीमे सासुर जे छौ एहिसँ तू कोनो नीक चीज सीख कऽ एलह। देखियौ तऽ पूरा घर गमकै छै पालक आलूसँ। आओर मिलेलाके बाद कनि देर एकरा थारीसँ झाँपि देबै, आओर गैसके कनि कम कए दे दाना बदल खाय लए चलै चल बजे नहि आउ। इएह लए कनिया परेशान छलै जे पालक आलू नहि बनतै। ए भा, इहो सब लऽ जाउ कनिया, फेर आबै जाइ जे छौ खाय लए जाइ जो। अरे खाना पकड़ ली कनी। ओए ओए, मको आ जाने का हम नहीं क्या। अरे तू खा के तऽ देखी ने रे, देखे ने कते सुंदर बनल हन। एकदम गुयाने गुयान मकै छै, हम कहबे नहीं करब। पकड़ ना। पकड़ ले ठार से। अच्छा चल बैठ बैठ, ओंघा गेल हन एते जल्दी, चल तो बैठ। फिर जाइएगा तो तू छुआ गए, यो छुआ गए, जाओ नहाओ नहीं ये आ तू जा नहा तब खैया। अच्छा खा ले। डोमान आबि कऽ तऽ ककरो छुआइ छाइ उठा जाइ छै। अरे- अरे एकदम गुयाने गुयान मकै छै, साग से बनाइए, हम नहीं क्या जा। अरे तू एम्हर आबि के खा के तऽ देखी, नहीं बढ़िया लगतौ तऽ फेर एक बेर खा के देखी। नहीं नहीं हम बुझै छी गुयाने गुयान मकै। अरे तोरा नहीं नीक लगतौ ने तऽ तू नहीं खैहा, देखी एक बेर खा के की। हाँ। गजब छ, बहुत सुंदर। कहै छली पलाकी छियै, पाला जगह बुढ़बक पालक छियै। चल रे खो, चल खो। चल खो। ले जा जो खा ना रोटी। खा। ले तू रोटी ले खो। एते सुंदर सब्जी रोटी बनलै हन आ तोरा सबके खाइमे। अरे रुकू ने भैया, फेर छुआ जेतै। ओने हटियो ना। खो ने रे। आब एक बेर तू खुआबे, बड़ नीक तोहर हाथ बड़ा नीक लगै छौ। एक बेर और खुआबे, एक बेर। ले।